भोला बाबा के मंदिर में एगो अधेड़ औरत जेकरा बेटा के बियाह करे के रहे, पुतोह के आवश्यकता रहे, तो भोला बाबा के जल फूल चढ़ा देला के बाद भोला बाबा से मांग रहल, हे भोला बाबा एकटा सुंदर सुशील संस्कारी नमगर पोरगर देख में सुंदर आ एहन पुतोहुआ दीह जे आज्ञाकारी होई, सब सेवा करे, कहल में रहे। ई सब बात कहल भ गेलै। एक बाद महिला आँखि खोली तो बगल में देखे है जेहने जे सब कहने रहे सेम टू सेम ओहने एकटा लड़की बगल में आबि गेलै भोला बाबा के पूजा करे के लिए। आब ई औरत मने मने कहि रहल है हमर पुकार भोला बाबा साक्षात सुन लेलकै, एनहर कहलिए कि एनहर भेज देलकै, होय न होय इएह हमरा घर के पुतोहु बनल। एने जे सब कहने छलियै सब कुछ एकरा में इएह लक्षण, एनाहिए सुंदर सुशील सब कुछ लागि रहल। आइ भोला बाबा हमरा पर पूरा सहाय लागि रहल है। उ लड़की अपन जे से पूजा पाठ में लागल है, जल फूल चढ़ा रहल है अपना मगन में, लेकिन ई तो ठिकिया के ओकरे पर देख रहल है। एहि बात से उ लड़की अपन फिक्र जल फूल चढ़ा रहल है, जल फूल चढ़ल के आब मांग रहल है। माँ के आवाज में किछु कनि जोरे से बजा रहल है, जेकि आवाज मुंह से बाहर कनि कनि निकलि रहल है। तो ई औरत गौर से कान दऽ कऽ उन्हर सुनि रहल है की कहि रहल है। ओ लड़की भोला बाबा से कहि रहल है, हे भोला बाबा जतऽ हमर बियाह करबिह सब कुछ रहक चाही, गाड़ी बंगला घर द्वार सुखी संपन्न घर वाला नीक सब कुछ से भरपूर दिह, कोनो चीज के कमी नहीं दिह। लेकिन ध्यान रखे एकटा बात के कि जतऽ हमर बियाह करबिह तऽ ओतऽ हमरा साउस नहीं होबाक चाही। किया तऽ सुनै छी सबसे आ सब कोई कहै है कि साउस नाम के चीज है से बड़ी बदमाश आ बड़ी खतरनाक हुई। मंदिर कंपाउंड के गाड़ी में नहीं पसारि के जे किताब बेचित रहे ओहि किताब लए देखलियै काफी भीड़, एकदम भीड़ जमा भेल आ जे देखे से एना के देखे आ चट दऽ कीन ले किताब, जकरा देखी तकरा किनने जाय, जेहि में धेने जाय। हमहूँ जाके देखलियै, कहलियै एहन कोन किताब है सब फटाफट लेने जाय। किताब उठौलियै आ उल्टा कहलियै कनि पढ़लियै की बात है, तो किताब वाला कहे हे अइया पढ़ऽ नहि देब, पढ़ऽ के है तऽ पहिले कीन लिअ आ तब पढ़ि सकै छी, नहि पढ़ऽ देलक तऽ हारि कऽ हमरो कीनही पड़ल, कीन लेलियै। अंदर में पढ़ै छी किताब में जिंदगी के बारे में देल रहे, लाइफ के परेशानी, अपन लाइफ केना सुंदर बना सकै छी, अपन परेशानी केना दूर कऽ सकै छी, अपना लाइफ में केना सुधार कऽ सकै छी। हम कहलियै लाइफ के बारे में देने एतेक लोक जे फटाफट कीनै की छलैया। किताब के मुरली आ उपरका पृष्ठ पर देखलियै तब हमरा पता चलल असली अंदर में तऽ लाइफ के बारे में लिखल रहे, लेकिन किताब के कवर पर ऊपर में आप धोखा से कहियो आ कि जान बुझि कऽ एगो अक्षर के फर्क कऽ देने रहे। ठाम ई होबाक चाही अगर आप भी परेशान है तो आसानी से बदलिए अपनी लाइफ, जगह पर एकटा अक्षर के फर्क कऽ देने रहे या कि मिस्टेक से भऽ गेल रहे, लिखल रहे अगर आप भी परेशान है तो आसानी से बदलिए अपनी वाइफ। हर पुरुष के जीवन में परेशानी औरत से, हर पुरुष औरत से परेशान है, सबके समस्या औरते से, सबके टेंशन औरते से। लेकिन पुरुष के बुद्धि देखियो, पुरुष स्त्री के बाहर और कुछ सोचो नहीं सकिया, अपना कनिया से परेशान है ओकरा ई बुझेते कि सबटा खराबी हमरा कनिये में, अगल बगल वाली से जैसे बात करना शुरू करते, अगल बगल वाली से दिल लगाना शुरू करते, शहर के फोन करते, सरहोज से बात करते, ओकरा ई बुझाइत रहे कि जते गड़बड़ी है ने जे हमरे कनिया में, बाकी सब में तो एकदम आनंद है। परेशानियों स्त्रीये से आ पुरुष के सोचो स्त्री के इर्दे गिर्द रहे, ओहिसे बाहर नहीं निकल सके। आब देख लियौ ओहि दिन एकटा स्कूलिया संगी हमरा मिल गेल, जरे जरे स्कूल में पढ़ने रही, बैठली हाल समाचार हुअ लगलै तऽ कहि रहल एकदम मुरझा कऽ, भाई की कहियौ बियाह तऽ केली लेकिन जे है से बहुत परेशानी हमरा कनिया से। औरत जाइत कि की कहै छै हमरा जिंदगी में तबाह कऽ देलक, एकदम परेशान भऽ गेली। हम कहलियै अखन कनिया कतऽ है से, तू तऽ कते दिन से नहीं रे, लेकिन हम आब परेशान छी। हम कहलियै ठीके, हम तऽ देख रहल छी अहाँके चेहरा के हाव भाव बता रहल है कि अहाँ औरत से एकदम परेशान छी, लेकिन आगा के लिए की विचारे। तऽ ओ कहि रहल है तलाक दऽ देबै, आब तलाक दऽ देबै, भऽ गेल उमरो से जे सब चीज बात भऽ गेलै तलाक दऽ देबै। अगाड़ी की सोचने छी, बुझली तऽ अहाँ औरत से परेशान छी, लेकिन अगाड़ी की सोचने छी सर। तऽ ओ कहि रहल तलाक देबै ओहिके बाद फेर दोसर शादी करबै दोसर औरत से। है।